आइ हम बना रहल छी झटपट और इंस्टेंट आलू चिप्स। ना धूप में सुखाबऽ के झंझट, ना घंटों इंतजार। चलू तऽ आब रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। चिप्स बनाबऽ के लेल सबसँ पहिले तऽ 2टा आलू छील कऽ हम एहिके चिप्स बनबऽ वाला में चिप्स काटि लै छी। चिप्स काटैत के साथ एहिके राखि लेब पानि में। एतऽ 3-4 पानि से एहिके धो लेब, जेकि एकर जते आलू के स्टार्च हेतै सब निकलि जेतै। आलू के साफ से धो लेला के बाद एकटा बर्तन में राखि कऽ एहिके नीक जकाँ से पानि गरऽ देलियै। ताहिके बाद एहिमे हम 1 चम्मच राखि लेलियै कॉर्नफ्लोर। एहिठाम नून नहि राखब, चिप्समे नून रखलासँ क्रिस्पी नहि बनत, ताहि दुआरे एतऽ हम कॉर्नफ्लोर आ कनिक हल्दी राखि कऽ मिक्स कऽ लै छी। हल्दी एतऽ ऑप्शनल छै, बस कलरके लेल रखलहुँ हँ हम। आब एहि सबके नीकसँ मिक्स कऽ कऽ एहिठाम हम लोहियामे रखने छलहुँ हँ तेल। एहिमे एक एक कऽ ई चिप्स सबके हम फ्राई कऽ लेब। चिप्सके नीक जकाँसँ उल्टाबैत पलटाबैत जब तक एकर कलर गोल्डन ब्राउन नहि भऽ गेलै तब तक हम एहिके फ्राई कऽ लेलहुँ हँ। देख सकै छी एकर कलर चेंज भऽ चुकल छै। आब एहिके हम निकालि कऽ राखि लेलियै एकटा प्लेटमे। एतऽ सब चिप्स हमर फ्राई भऽ कऽ रेडी भऽ चुकल अछि। देख सकै छी कतेक क्रिस्पी बनल छै। आब एहिमे नून मसाला ऐड कऽ सकै छी।